ओ अभिमान चूर भऽ गेलै। इंद्र तुरंत गोविंद के चरण में गिर गेला। गोविंद की केने रहथिन? जल के शेषनाग से ते घेर देने रहथिन। तुरंत इंद्र जाके चरण छुलखिन आ प्रणाम क के कहै छथिन, विशुद्ध सत्वम तव धाम शांतम तपोमयम ध्वस्तरजस्तमशकम मायामयोऽयं गुंसं प्रवाहो न विद्यते ते ग्रहणानुबंध। कहै छथिन, हे प्रभु, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल, हम अहाँके नहि पहचानि सकलहुँ। हे गोविंद, हम अहाँके साधारण बालक समझै छलहुँ। इंद्र कहै छथिन, हे प्रभु, अपने के श्री विग्रह विशुद्ध सत्य गुण से परिपूर्ण यऽ, ओहिमे तमो गुण रजोगुण स्पर्शो नहि कऽ सकैया। रजोगुण और तमोगुण के ध्वस्त करे वाला अपने छी। माया से अपने केहनो रूप धारण कऽ सकै छी। अपने स्वयं करुणा के सागर छियै। आइ हम अनुभव केलहुँ जीवन में, हम बहुत बड़ा अपराधी छी जे हम अहाँके साधारण बच्चा समझै छलहुँ। इंद्र कहै छथिन, हे प्रभु, हमरा जे सजा अहाँके देबाक यऽ, हम सजा भुगते के लेल तैयार छी। पिता गुरुस्त्वं जगतामधीशो दुरतय काल उपाद दंड हिताय स्वेच्छा तनुभिसमिहसमानम् विदुञ्च जगदीश मानिनाम। हे जगत के पिता त केवल अपने छी, जगत के गुरु केवल अपने छियै, जगत के पिता, चराचर के स्वामी, सब किछु अहीं छी। हमरा जे भ्रम रहे ओ ना समझी रहे। हे कन्हैया, हम अहाँके जगत के गुरु समझै छी, हम स्वामी छी। हे गोपाल, हमर अपराध के क्षमा कऽ दिअ। हे प्रभु, कि हमर अपराध क्षमा करे योग्य नहीं है? जखन भगवान के शरण में जाइए ने अपराधी, तो भगवान अपराध के क्षमा कऽ दै छथिन। गए शरण प्रभु राखिए सब अपराध विसा। एहि सृष्टि में हर प्राणी में अवगुण भरल है। भाव का भूखा हूं मैं, भाव ही एक सारी है। भाव से जो भगवान को भजे तो भव से उसका बेड़ा पार है। भगवान भाव के भूखल छथिन। इंद्र के कहलखिन, हे इंद्र, जाओ, हम अहाँके अपराध के क्षमा कऽ देलहुँ। हम अहाँके अभिमान तोड़े के लेल, अभिमान दूर करे के लेल ई करै छी। एहि बहाना अहाँ हमरा तऽ दर्शन ते केलहुँ। कहलखिन, ब्रह्मा सेहो गलती केने रहए। ब्रह्मो के अभिमान भेलनि जे हम ऐंठ खुटि खाय वाला छी, हम भगवान नहि छी, हम साधारण बालक छी। ब्रह्मा के अभिमान भेलै। ब्रह्मा हमर परीक्षा लै के लेल हमर ग्वाल बाल के चोरा के लऽ कऽ चलि गेल एक वर्ष तक। के अभिमान हम तोड़लहुं। तऽ ब्रह्मा 40 श्लोक में क्षमा मंगलखिन। आइ 10 श्लोक में इंद्र क्षमा मंगलखिन भगवान श्री कृष्ण से। भक्त हमारे पग धरे, भक्त का धरे भगवान हाथ। भक्त हमारे पग धरे, भक्त का पकड़े प्रभु हाथ। सदा संग में चलत फिरे, कबहु न छोड़े साथ। जे भक्त भगवान के द्वार पर अबैया, भगवान कोई भक्त के हाथ पकड़ के सदा